ई के देलकै गिफ्ट? ई गिफ्ट तऽ बड़ा काटा के बुझाइ है। आ बियाह में ततेक आदमी आयल रहे जे पते नहि चलै जे के लऽ कऽ एलै नहि लऽ कऽ एलै। अहाँ घर से गिफ्ट आयल है? दूर गिफ्ट तिफ्ट के छोड़ू ना, हमरा तऽ टेंशन बढ़ल जाइ है। कथी भेल? कैला मुँह डब केने छी? कथी भेलै पूछै छियै? अहाँके बाबू अपना सबके बियाह के लागे राजी छलै? नहि छलै तऽ मना तऽ लेलियै ने। मना तऽ लेलियै, लेकिन बियाह से पहिले अहाँ जे वादा केने छलियै से पूरा नहि केलियै। कोन वादा? उहे काम करऽ वाला। ए तऽ हम कहाँ मुकरलियै, हम तऽ खुशिये छी, कऽ सकै छी काम अहाँ। आयौ तऽ बाबू मानतै? बाबू कैला नहि मानतै? अरे शादी भऽ गेलै, आब अहाँ काम कऽ सकै छी ने। से तऽ माय बाबू हमरा एते पढ़ेलकै लिखेलकै, डिग्री पास करबेलकै, तऽ ओकर कोनो उपयोग नहि करबै तऽ केना हेतै? अहाँ खुशी रहू, बाबूजी कैला ने काम करऽ देतै, मजा से करू अहाँ। तब तऽ ठीक है, लेकिन है आ एहि काम के लागी जे बाबू कुछो कहते तऽ अहीं के सम्हारऽ पड़त। कोई अरे हम कहिया अहाँके साथ देब, हम छी ने, चिंता कैला करै छी? तब काल्हि से जाउ काम पर? जा सकै छी। हाँ बाप। लडुआ रुआ नी बाहर आने नी मैं अबै छी बाप। कत्ता कत्ता रखल के बर्तन सब, 1 2 3 तीनटा, 1 2 3 कटौता सब घटि रहल छै। हे राम लडुआ, की भेल? पहिले तऽ मारबो। की भेलै? पारस जे लऽ गेल छलै घरे घरे से कहाँ गेलै? कहाँ है? तऽ हम कथी करियै? तू की करबे? सारा बियाह तोहर जे के करतै? ओतबा ने देखै छै। हे भगवान, रे ओ मौगी मुरारी के काम है, तऽ हम ओहिमे कतऽ जे ककरा पारस पड़लै नहि पड़लै। मौगी मिलाइ छै घर के लोग, तू जाके खोज अभी तऽ की भऽ जेतौ से कतऽ? सुन न, ओहिके चिंता केला करै छै? जे लऽ गेल होतै भात से दऽ देतै ने कठौता। हम चिंता केले कर, तू ही दाबी दो दाबी आ पाइ तिर दियो, पाइ वाला छै ने, तू दऽ दी। तू अथो घड़ी गरमा जाइ छ बाउ, कनिको सोच न, पुतोहु आयल की कहत? पुतोहु आयल, हमर हमर विचार से नहि भेल छौ ने, तोरा अपन विचार छलो पर मन छलो ने। अपना मन रहिते ने तऽ भागि जैती, बुझला? जाय तोहर इज्जत बुझलिया तैं बियाह केलियै, भागि जैती, बुझला कि नहि? भागि जैती अपने मन मुंह में हम देखियो सोचा रहू राखि के चिन्है छा कि नहि? नहि किछु कहै छियै मन सन की छै। जे फुराइया से कर, हम दऽ देबै। चुप लव मैरिज करते हैं झूठे के हमरा ही केना गेलियै, सब हमरा चौपट कऽ देलक, केहन सब बियाह कऽ देलक। हमर तार बाप ने नहि कुछो कैले, हम सब बर्बाद भऽ गेल, कोनो काम नहि भेल। बैठल रहू घरमे आ इहे ओछरा भोछरा सब काम करैत रहू, बाहरो नहि निकलऽ देत सब अपने कैला एते भनभनाइ छियै? कहाँ हम भनभनाइ छियै? भनभनेबो करै छियै आ कहबो करै छियै। भनभनाइ नहि छै, हम एते पढ़ली लिखली इहे सब करेला। देखियौ, जे बात बीत गेलै ने ओकरा नहि फेर से उखाड़ू। बीत नहि गेलै, बीत नहि गेलै। हमरा कहली हँ काम कर देबो, कर देबो, आब एतऽ आबि कऽ नहि करऽ देली तऽ बुरा नहि लगतै? बुरा लगे। देखै छी, लडुआ के बियाह भेलै तऽ हम सुनलियै ओकरा सबके बात करैत, बोल काम करऽ जेतै ओकर घरवाली, तऽ हमरा पीटने लड़तै, देह में आगि लगै हमरा। काम कर बुढ़बा तऽ टंगरी तोड़ि देतै। हमहूँ पढ़ल लिखल छी ने, हमहूँ काम करबै, ऊ काम करतै तऽ। हे, ऊ काम करतै तब अहूँ करबै? हाँ तऽ करबै ने, हम कथी अपन पढ़ल लिखल बर्बाद कऽ दू इहे काम करऽ में? देखै छियै बुढ़बा केना ओकरा काम कर दे, ओकर पुतहु टोला पड़ोस हम जाके नाम हंसौतै, नाम घिनौतै। तू टेंशन नहि ले, चल जाइ छी, बुढ़बा के कहै छियै। हाँ चलू। केना कहू, जाइ छै काम केना करै लए। काम करतै। सावन काम काका हो। आय घर बिगड़ल जाइ ह तऽ तू सुधारबै कि हम सुधारबै? हे मत धोखा पट दबन मारि देबो रे, हमर घर की बिगड़ल छै रे? ए नहीं के मतलब बिगड़ल, आप बिगड़ता तोहर घर। देख छोरा, जथा भी बोलबे ना त मुंह चीर देबो। हां हो काका, हमर बात सुनबा। की? हम सुनलियो दुनू प्राणी के बात करैत से काम करत जेतै कहाँ देना लडुआ के कनिया। हाँ लडुआ करिए काम कर जेतै? हाँ काम करत जेतै। नहीं भऽ सकै छै, संभव नहीं छै ई बात। नहीं काका, जब जे तोहर पुतोह छै त काम करे ले हाँ। त गांव घर में का सबके बेटी पुतोह के आदि बिगड़े छै ना। काका हमहूँ पढ़ल छी, हमहूँ काम। हां है त दाने करिया। हाँ तो तोहर पुतोह करतै त हम नहीं करबै, टोला समाज बिगाड़ी छौ पुतोह भागो। हमर पुतोह करतै? ए ए बेटी पुतोह जेतै काम कर। हाँ त उहे कहै छौ, कनी समझाबो ना पुतोह के। समझेबै कथी? हमर घर के लोग कोन जेतै काम कर, हमरा बुझल नहीं। तू कहै छै कहबे ता छियै ने त आब नाक कटत तब पता चलता। तब बुझियो। चलू ये कहाँ सुधारऽ पहिले तब दोसर के घर में जी आंख देखेबे ले। हे रो जो निकल तो। चल तू अपन निकल। जानते बुढ़वा रो तरीके कहियो कनिया काम करे के बनी गेलै, ई सार सब कथी ले बता भऽ गेलै, सब एहने सने गेलै। सुनै छी हम ऑफिस जाइ छी। हाँ, लेट भऽ गेलै, लिअ। एते दिन बाद जेबै तऽ बॉस सब तऽ खुशी भऽ जेतै। हे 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 हे, कत्ता हे छमकैत, कत्ता छमकैत, कत्ता छमकैत? ऑफिस जाइ छलै, बहुते दिन भऽ गेल छलै नहि गेल। ऑफिस जाइ छै? हाँ। के कहलकै ऑफिस जाइ ले? हम एकरा से पूछलियै, हम बियाह से पहिले कहने छलै हम काम करबै बियाहो के बाद। तो घर के कर देना हम गेऊ हम ने। तऽ जाय दिअ ना। जाय दिया, जाय दिया, चुपचाप घर पे बैठा। हम एते पढ़ि लिख के कोन फायदा हमरा जब हम घर में बैठबै आँय? आ काज करबै तऽ अहींके फायदा हैत ने, अहींके तऽ आसान हैत। हमरा नहीं चाहिए फायदा, बुझला कि नहीं? चुपचाप घर में बैठा। बेरी एकदम जागिर कर देते बेटी पुतोह के लिए कहूँ काम करे ले। गोर लागै छी। अरे, एक शब्द में दिमाग खराब करे छे। बाप रे, हमरा तो तौबा। हटा, बात है, चुपचाप घर में रहो, चुपचाप चल गया। ड्रामा करे मास्टर नहीं बढ़ते। गोरी हाई दीवाना गोरी पाँच के आ जइहे, पाँच के चल जइहे नाच के। की भेल रे? कैला कोन छी? बाजू ना, की भेल? कैला कोन छी? आ काम करऽ नहीं गेलियै? नहीं गेल बाबूजी, नहीं जाय देलकै हमरा, रोकि लेलकै। बाबू नहीं जाय देलकै? कहलकै बेटी पुतोह काम करे नहीं जेतै हमर घर के। भगवान, एकरा कोन दिमाग में कीड़ा है? चलू तऽ जाइ छी। कहला नहीं जाय देते? पढ़ल लिखल लोग बेटी पुतोह कैला करे है जे काम काज करते। बहुत मेहनत करके एते तक लायल छी हम। हम केना छोड़ दिए? हम आगे कोने चलिए ना। अहाँ चिंता नहीं करू, चलू तऽ हमरा संगे। एकरा हम जे हो ने से कऽ कऽ धऽ दै छियै। बड्ड बेइज्जती है कऽ कऽ धऽ देखल के। चल चल या। ओ तोरा मन में कथी है? कथी भेलो रो? काम करे के नहीं जा देला? किया देते काम कर? हैं? तो पढ़ल लिखल तो काम नहीं करते? पढ़ल देते की हैं? तोरा जे है कि नहीं से बड़का भारी कीड़ा है दिमाग में, कीड़ा के निकाल ला। आइ काल्हि के जमाना से नहीं है जो पढ़ल लिखल आदमी घर में बैठल ले रहते। बेसी गर्दन नहीं बन घर के। हम चीज आबे रहबो नहीं ताबे संभव नहीं छो जे काज करे देते। तो तू पहले कहता ना, पहले कहता रहे जे मूर्ख के से हम बियाह करती। तो हमरा पसंद के बियाह के ली तो हमरा पसंद के। तो तोरा प्रॉब्लम हो पसंद में या कि काम करे में, से कहा। हम बहुते दिन से त अपन पैर में ठाढ़ होय के लागे मेहनत कयने छी। एक बड़ा पेड़ में ठाढ़ है वाली आवे छे, संभवे नहीं छे। आ हे, तू ई गंगा जमुना बहने बंद कर। छौड़ा पिघलो तो हम नहीं, बुझला कि नहीं? ए, हमरा समाज में कतऽ चलै छी बात, कतऽ देखली जे मौगी के कमाल खेबै? हे राम राम! ए, कोन समाज के तो बात करै छै? आँय, और समाज कथू ने करता है। आइ काल्हि देखा महिला कतऽ से कतऽ पहुँच गेलै, कोन कोन काज करे है महिला। से रहते तऽ लोग बेटी के पढ़ेबे नहीं करते। कहै छै बेटी पढ़ाओ आ बेटी पढ़ाओ आ घर में बैसा। आइ तऽ पढ़ाओ तऽ तेहने जे बुद्धि ज्ञान ले पढ़ाओ। बेसी नहि बजै तऽ मुँह में हम हुराकि के राखि देबो दुओ के। जाबत काल तक तोरा एहन बुढ़वा सब जीवित रहतै ने ताबत काल तक एहिना हेतै। हाँ। देखियौ आ झगड़ा होय, नहि जाय देतै काम करब, बुझाय कते झगड़ा होय के भाई। हम कहली अहाँके कथी? तो- बुढ़वा ओहन नहि है आदमी। एहि गाँव में केकरो बेटी पुतोह काम केलकै नहि केलकै, ओ अपना पुतोह के केना जाय हम देतै कहलियै काम? बुझाय लडुआ जाय देतै तऽ बुढ़बो जाय देतै, भने नहि जाय देतै। हम तऽ बड़ खुशी छी, चलू तऽ देखै चलू छी। देखै। ओ जेतै तऽ जेतै से। नहीं जेतै घर पर, संभव नहीं छै बा। घर में कथी करतै? तू चल करू से जा होतै। ओ काका। ऐ, की भेल? कैला झगड़ा होय है? ए, कन्या की कहिए कहत तोहू सब, तोरो सब के बियाह भेल छ ने? हाँ, हाँ। ई बियाह भेला किस दिन भेलै कि नहीं? हाँ, हैं? हाँ। आ से दै छै एकदम काम कर देतै, मास्टर नहीं बनतै। तऽ पढ़ल लिखल ओकरा में गुण है तऽ काम करतै, आ जे काका हो। भुसकौल रहतै से काम कथी करतै? काका हो। ऐ, हमर घर वाली तऽ बीए पास, कहाँ जा तो पुतोह का काम करे ले? की महिला सब बाहर काम करते तऽ इज्जत डूब जेतै आँय? देख लडुआ, तोरा बियाह कऽ के घर में आलिए कनिया के, ओहे बड़का भारी बात छौ। आ समझा दही, ई बात नहीं चलतो हमरा घर पर, हैं? तोरा मन में ई बात रहत तो पहले कहता, बुझला? एना बियाह कऽ के घर में ककरो जतनाइ नहीं नीक बात है। आयो बाबू, हम गोर लागे छै, हमरा काज करऽ दिअ। हम घरो के काज करबै आ बाहरो के काज करबै, हमरा काज करबै। बुझऽ वाला नहीं है, शांत रहू अहाँ। चुप! किया बुझबै हमरा? किया? सुनला काम करतै तऽ करतै से बात तू बुझला करऽ पड़तै एकरा काम आई करतै नहीं करते तो नहीं करते आ करते घर में रहना मुश्किल छौ ई बात फाइनल भऽ गेलै तोरा सबके काम करतो तऽ घर में नहीं रह देबो काका तू ई बात ठीक कहला हम रह देबै घर में तब नहीं चुपचाप निकल के चलि जो केहन बात करै छ बाबू औ तोहर बेटा पुतोह छियै एना जे घर से जे निकालबा आ यदि हम निकलि गेलियै तऽ तोरा दुआरि पर थूको फेकला नहि हे हे जो हमरा नहीं छै जरूरी हमहूँ बुझबै जे नहि छै हमरा धिया पुता जो बाबू अपन अपन हो बाबू एकटा छोट काज के लागे अहाँ एना नहि करू अपन छै मतलब कथी तोरा हम ना कटबऽ देबा हैं आइयो बाबू काजे कऽ लेली तऽ कोन नाक कटे कटैली आ मरद सब काज करते तऽ बड़ नीक आ महिला भऽ कऽ काज करते तऽ बड़ खराब ए महिला घर के इज्जत होइ छै घर में रह पर है पर्दा में रह पर है मर्दाना जकाँ काज कर छै भाई तऽ तखन पढ़ल लड़की कैला खोजि कऽ से लबै तू छ कला ने तू जान तू भोग जो निकल घर से काम करनाइ हमर अधिकार है बाबू लडुआ कह दै छियौ कनिया के कहीं समझा दे कहीं हमर से टबर टबर नहीं बोले ले बुझली कि नहीं हमरा कोनो अथी नहीं। तोरा कहै छियौ जो घर से निकल बात नहीं सुनै छी हटा फेर हम हाथ उठा देबै कनिया कह दै छियौ हम सुन ना तू बात कैला नहि बुझै छ अरे की बात बुझबै रे की बात बुझबो की बात बुझबो अब बुझा वाला बात कथी रह देली तू ना करा देली तोरा तो तन बेटा है जे बढ़िया नहीं है तो से बढ़िया चले जवाब दो बाबू यौ बात बुझू नहि चलो फेर कनि हम हाथ उठा देबै कह दै छियै हम निकल जा हाँ चल जा चलो हम चलो तोरा पश्चाताप होत। फेर हम कहते बाबू हम गोर लागै नहीं है बुझा वाला आदमी कोनो बुझते तब गलत ना काज नहि करबै बाबू तोरा हम समझा दै छियौ तो भाग निकल जो हमरा घर में मन पड़ती नजर नहीं अभी कहियो जो जो ने मुंह की देखै छी जो ने जो चलू बड़ा सर्विस करऽ वाली एलै के बुझै छै मन परदी ककरो घर में नहीं चले वाला है सिर्फ पिंगला के बात रहतै हाँ काका आ मन खुश भेलै ने आब तऽ मोर मन खुश भेल हम काम करते हम एते दिन से जे हमरा करही ने देलकै आ काम करते रे कैलकै काम घर चल से घर गेल। आब नमस्कार अपने सब ई वीडियो देखलिए केहन लागल कि महिला सब शादियों के बाद काज नहीं कर सके है वो गलत है खाली पुरुषे के अधिकार है महिला के अधिकार नहीं है एहिमे अहाँ सब कमेंट कऽ सकै छी जे की सही छै की गलत छै सेकेंड पार्ट के लेल अपने सब बिल्कुल कमेंट करू शादियों के बाद काज करनाइ ठीक है कि गलत है गलत। अहाँ सब की सोचै छी समाज के सुधारे के लागी की सोचै छी अहाँ सब से कमेंट करू और पार्ट 2 बनाओ कि नहीं बनाओ एहिके और अहाँ सबके कमेंट के हम सब प्रतीक्षा में रहब एकदम एकदम बेटा बेटी दुनू पढ़ै छै दुनू काम करै छै अहाँ सबके नजर में की छै से उचित जवाब दिया लागल है तऽ हमर सबके वीडियो के शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब आ बेल घंटी के जरूर दबा देब नमस्कार।